स्वागत करै छी अहाँके अपन ब्लॉग अपन चैनलमे। आइ कनि लेट भऽ गेलै, ऑफिससँ लेटसँ एलहुँ हम, तऽ एखन शुरू केलहुँ हम। जस्ट आबिए रहल छी ऑफिससँ आओर नरक निवारण चतुर्दशी छलैए, तऽ आब कनि कालमे भोजन तोजन हेतै, देखायब अहाँके। बैस जा। देखियौ, तरुआ तरल छोल छै। दिहे तऽ तरुआ तरेलैए, बैगनो राखल छै आओर देखियौ। छोड़ि देलियै, ओते के खेतै? ई दूधपू बनेलियै जे तू साँझमे एबा तऽ खेबा। हँ। ई दूधपू। गुड़ वाला बनेलियै जे खराबी नहि करे, पप्पा नहि खाइ छथिन चीनी वाला। हँ, गुड़ वाला दूधपू। दूधपू बनेलियै। की छै? सब्जी। हाँ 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 आइ सीमो खाइ छै तऽ दूटा ओहूमे एहिमे धऽ देलियै। अच्छा अच्छा। आ भैया दालि, मूंग के दालि। मूंग के दालि आइ खेबाक चाही। हँ, नहि, गाम के मूंग छै ओ कनि। एहिमे चावल अछि। एहिमे चावल एखने कनी काल बनलौ मे हँ। बैसबै हमसब खाय लए। तुरते। हूँ, बैर खा कऽ लवान तोड़ल जाइ छै ने, की कहै छै ओकर, पारा। हूँ। ओ अथी छौ। आधे पर तिलबा नहिए बनेलियै काल्हि। हँ, कहियौ कहियौ कहियौ, केहन भेलैए, केहन भेलै? रिव्यू दियौ, रिव्यू। व्रत छलैए, सभगोटा एके संगे, माँ, पिताजी आ हम। अहूँ तऽ पिताजीमे एलियै ने। पिताजी नहि छी अहाँ। आ दालि देखियौ। कहलकै माँ पिताजी हम। तूहो रिव्यू देबही तऽ दऽ सकै छी। जे बनेलकै से की देतै, जे खेतै से। खेनहार रिव्यू मेन जरूरी छै। हँ, जे बनेलकै तऽ अपना मने बढ़िएसँ बनबै छै आब। झकास। झकास? एखन तऽ शुरुओ नहि केलियै अहाँ, झकास सबटा। गेलखिन, दाइले से बुझि गेलखिन। सबटा बढ़िआँ बनलैया, झकास छै। तूहो कनि देखी रिव्यू दऽ कऽ। हमरा तऽ दाइले बेसी तैं बनेलियै, तोरा सबके तऽ नहियो रहै छौ, हमरा दालिके कनि बेसी रहैया। हँ। तऽ हम नहि, कनि दालि बनेबे करब। झकास छै। बहुत टेस्टी दालि छै, खा कऽ देखी। हँ, रिव्यू दऽ दै छियै। तीने कटोरी, पहिले दालि ले। पहिले सब्जीसँ शुरू करबो। हूँ। तीने कटोरी। एक नंबर छै सब्जी, तरुआ। दालिओ बड़ नीक छै। कदीमा के भात बहुत दऽ देलियै अहाँ। नहि, भात नहि छै बेसी। भात बेसी नहि छौ। जते रनलियै तीन गोटा जोड़, कनि राखल छै। ठीक छै, ठीक छै, खा लै छी पहिले, भूखायल छी। आइ रोटी छोड़ि देलियै, आब रोटी के खेतै आब? हमसब खाना पीना खा कऽ आब रेस्ट करब। आइ कनि लेट भऽ गेलै। तऽ मैथिली कंटेंट यदि अहाँ सबके नीक लागैए तऽ ओकरा कमेंट, शेयर, सब्सक्राइब करियौ, कनि अप्रिसिएट करियौ हमर सबके काजके। बहुत बहुत धन्यवाद, आभार। देखैत रहू, फेरसँ काल्हि एक नया ब्लॉगके साथ। धन्यवाद, आभार।